ए, चला ना हो वो गोदना गोदे खातिर त गांव घर में आवे तनी नी। चलब तब न, चले जाई ना। हाँ चली जब कते दूर बा घर? अरे चुप न पी पाई। दे घर त जब हमा जाई वो हमा गोदना गोदा ले ना, बिना गोदौला से काम थोड़े चली। करो एक बार देखे ला का होला। ए गोदना गोदाबे जाई जो, ए नोटिन आ गेलो दूरे पे, गोदना गोदा ले गे सुनरी कनिया गे, ये घरे नहीं खे की? ए जोर से आवाज दहो ना। बुलाबा ना तू। ए सुने जा जो रे, गोदना गोदा ले गोदना। की? गोदना वाली आयल हमरा गोदा तो ना। बस गोदना वाली आयल छै गोदा, आब रहलै गोदना और के जमाना। तू हमरा पर शौक लागल। ए गोदना गोदा ले ए सुनरी कनिया। है जा, ओतऽ नहि कोइ गोदना गोदौते, जा तऽ से। ये गोदना वाली रुकू ये। सुनू ने, अहाँ की पागल वाला बात करै छी? ई सब ठग फुसियारी होइ छै, झूठे पाइ ताइ ठकि लेत मंगनी में। पुरखा सब पहिने से गोदायल आयल है, मतलब अब तो गोदायल है ना। हाँ। तो अमर भऽ जाए, आदमी मरियो जाए है ना तो एहिमे रह। अमर भऽ जाय गोदना गोदला से तऽ कोइ नहि मरलै। अहाँके अमर नाम लिखबै की एतऽ? अहाँके नाम लिखू, ई सब नहि नहि पढ़ू। कोई कहते तोर घर वाला के नाम कथी है, तऽ हमरा अहाँके नाम तऽ लिए नहीं होते, ओतऽ देखा देब ई हमर घर वाला के नाम। आब ओ युग नहि रहलै, आब लोक इस सब कुछ में नाम लै छै। नहीं, अहाँ एहि युग में नहि जाउ। सुन ना, तोरा सुन प्लीज। ये सुनै ना। हमरा गे, बुझे नहि, जाउ ये हम बोल गोदना करू, हमरा गोदा ई ले सब नहि ना। आबि जाउ। ये गोदना वाली। हाँ हाँ। कनी हेने आउ ना। ए आबै छियो। गे तैया कते शौक लागल है। जल्दी आओ ना, ये कते लेट लगा देलिए। आओ ना, आओ ना तो। हाँ काहे? देखो बजा ले। है तऽ जे कहलकै से करै छै कि जब तू सब अपना काज धंधा में कोन फेरा में अहाँ पड़ै छी? बोला के लेल। ए कैसन मरद बा? कैसन मरद बा देखै नहि छै, सुझै नहि छौ केहन मरद बा? अरे बुद्धि नहीं खेखा। बुद्धि नहि छै? मरद बा। एते दिन तोरे बुद्धि से चलै छलियै। अरे औरत के सबसे अच्छा गोदना लागेला, गोदना से देह शुद्ध होखेला, तोहरा के पता नहीं आ खेखा। जकरा के देह में अथी गोदना नहि छै, ओ शुद्ध नहि छै मरद? शुद्ध नहीं खे, ओकरा हाथ से नहीं भगवान के कोनो जल पूजा केला से अहाँ ई कुछ सब होखेला। ठग फुसियारी के चक्कर में नहि पड़ू, एकरा और के धंधा छियै, बुझलियै? भगवान कथी के ठग फुसियारी? हाथ में अहाँ के नाम लिखते ओहिमे से कथी हेतै से? अरे ओकर पाइ बुझै छै, बड पाइ लै छलै पहिले, कहै छलै ए, हमर पाइ से नहीं दे रहो ना, एते हमरा सीधा दऽ दिहे, 500 रुपया दऽ दिहे, हम खुश भऽ जाए। कहियो कमेने छी 500 रुपैआ? देखने छियै? 500 500 रुपैआ कमाइ में कते लगै छै से बुझल छौ तोरा? ए चला हो चला। से रुक जा, रुक ना, रुक ना। जा, जा। ये दुनिया भर के फैशन करला के हजारी हजारी निकले आ 500 रुपया गोदना वाली के दिया नहीं निकले तो आ गोदना तो नहीं गोदले तो हम नहीं रे चल सुनो, जेबै। सुनो। जाओ। अरे नहि हम खिसियौ। नहीं रे चल जेबै। नहीं नहीं नहीं, आब कोन कोन ई केस सब आबि जाइ छै, आ गोइ दही आ दुखा तुखा तऽ फेर बाद में हम दवाई तवाई नहि आनि देब। नहीं दुखते, हमरा दुखते। अरे तू चिंता काहे करे छै, तोर ओला ने गोद दै छियै। है भाई, हम हमर नहि नाम लिखो। अरे कारी देह में गहना नहि, शोभे, हमरा नहि शोभा सोहे देखेला। गोदना, तोरा गोदना। के गहना नहीं छौ ना तऽ लाबे ना गोदना गोद दै छियौ। हमरा नहि गोदेबाक बैसू ना, छै। बैसू ना। एकर नाम का हो जो? हमर नाम कथी छियै? ओ ठकैता मास्टर, एकर नाम का है? उठे नहीं करे रे। का नाम बा? किया, हमर नाम के जोइ जान के तू की अरे नाम करबी? बोला ना, नाम बोलबा तब ना घर वाली के हाथ में वो लेखा। भगवान के नाम नहीं है, पार्वती जी के घर वाला के नाम। पार्वती जी घर वाला हाँ। के भोला? नहीं। दोसर, दोसर, दोसर। महादेव? दोसर। त का हो त बोलबे सौ तब से ना। है, सौ से। सस? हाँ। शंभू? दोसर वाला। सारा ढुआ। है, ये भगवान। भगला तऽ से त हैं? का हो त सरधुआ, ससे सरधुआ हो खेला। देखै जगह शंभू के अथी हो मारबा। खेला। हे सुनी ना। आ छोड़ू रे, नहि करेबाक है, चल जा दी ओकरा, जाओ। बाहो। गीत गाबो। शिव के बाद कथी अभी है? शंकर। हाँ। त शंकर नाम बा? हाँ। अरे ओ शंकर जैसे नाम बा, एते दुनिया में लोग शंकर के पूजेला, ई कैसन शंकर बा कि अपना घर वाले के गोदना गोदावे से हटेला? ये नहीं, ये ई आब हमरा और में नहीं धारै छै आब गोदना उदना ई काहे सब। नहीं धारे छै? जे धिया पुता लोग के होइ छै, जै औरत के धिया पुता नहीं होइ छै से बाँस बहेला किनर कहाइ छै, आ जकरा धिया पुता होइ छै वहे औरत कहाइ छै। कहाइ छै कि न कहाइ छै? अरे अहाँ के फेरा में हम लिअ, गोदवा लिअ, अहाँ जाओ। बैसू ना, बैसू ना ये। एगो चटैया हमर घर वाला कथी पे बैठतै? हैया बै दै छियै, दै छियै घर वाला। गबा ना, गबा ना। आ ई के छियै ई? ई बेटा है। ई बेटा ई है। पूरा पैदा है में कोनो बाकी में की कुछ बिसरि गेल छै शरीर के अंग? त का हो, हमरे के धिया पुता है त तोरा के का लागेता? अपने 5 हाथ के बच्चा सब छोट छोट। आ आ बिसरि गेल होते आधी पैदा करके। नहीं नहीं, हमरा कथी के अरे तकलीफ? तो एगो बात करे ना त हम ही तो ही चला हमरे है। मतलब कि जन्म भ जेते रे तोरा से है, त भाई जा। तोरे एहन बच्चा ए, बच्चा धिया पुता होते। ये केहन बात कर छै हमर घर त वाला? कैला हमरा धिया पुता के डांटे? अभी हम डांटलिए ना, हम पूछलिए जे पूरा पैदा छै कि आधे पैदा छै। बैसू। पूरे पैदा बा, बढ़िया से बैठे ये सीधा तीधा लेके आवे पर तो काजर छुली नहीं खे, बिसर गेली की? अरे तुरी। काजर छुली घर में हो धिया पुता के काजर लगबे वाला। कहाँ है? आ कचरौटा कहाँ बा? कचरौटा लेके आबा। तू अपन सामान अपने ने लऽ ताकि दोसर से लै छ। अरे दोसर से लै छै, यदि केकरो गोदि के कोनो सुइया ओहिमे राख देबै तऽ ओ बिख मे दोसर के चढ़ जतै ना। ओहे लागी जकर कचरौटा तकरे जाके हाँ, गोद तऽ नहि दै लगाउ ने, छियै। बिख चढ़ै छै एहिमे। बिख चढ़ै है। ए कैसन मरद बा? आइ अपने तऽ कहै छै बिख। कहियो ए कहियो जनाना के नहीं देखले बानी का? कहियो नहि देखने आइ छियै, ताहि दुआरे गोदना तऽ कनिया के नहि मना देखने। करै छियै। हमरा सबके नहीं चले है, हमहूँ नहीं देखने छी, शौक से कराबै छी की। शौक से कराबै छो अलग बात है, गोदना गोदौला से देह शुद्ध हो जाय है। हो जाए है। हाँ, कजरा बांध कोनो देवी देवता के और कथी पूजा कर- पाठ करबे तऽ कचरौटे देह टा में लगतौ, एक गोदना बेर फरिया के कचरौटे टा आनि देबो। कचरौटा लगतौ, सीधा लगतौ। हाँ तऽ खानैया बना के खिया दिअ। तऽ खानाये बना के खिया देबी तैयो हम तीनू परानी खा और जोन छौ लेबै। तऽ की कहू, खाना बना के ये वहाँ तो कैसन बड़े बात बात करता है? पदाबित रहे छी कि जाओ ने लेने आओ ना। देखा, हम भीख मांगे नहीं खे आयल बा, हम भीख मांगे नहीं अबै छी। बुझलियै, अहूँ तऽ जकर बेसी बात आशीर्वाद दऽ करैत के रहे। जाइ छियै ने तकर घर पूरा फले फूले सब हर जाइ है। फल फूल से भर जाइ है। हाँ। अपने मने आसमान फल में से फल टपकै फूल है। मतलब ई होइ छै जे जकरा केना हो समझा के मैथिली में कहो ना। जकरा जे हैया ले। आशीर्वाद है ने, घर खुशी होइ छै, हैया ले। परिवार संपन्न होइ छै। ये दे हमर घरवाला कते सजा के लेने है। सजा के इतना से की होता, ओहि में पैसा कौड़ी देबे की पड़ी एक है। बोरा चाउर आनि के दऽ दिअ। हमर घर तऽ ओते छै, हमर बच्चे खा लेते ओते। हाँ तऽ तोरा पूरा खानदान के ठेकेदारी लेने एहन छियै। बच्चा कैले रखने छी जे एते तऽ ठूसै है तऽ। हैं? आ 500 रुपया दऽ ना। आ, पहिले काज करना, 500 रुपया दहक ना, गोदेलो नहीं आ 500 रुपया फ्रीमे गोइ देतै। फ्री में गोद ए, चुप रह। धन ओहिमे। नहीं सिखाबै छी यही के बच्चा बेटा भऽ छी के ना। ओते बड़का से बचतै। अरे ओते पैसा से कोनो बार खराब बात होबे बजली हो की? तऽ गोदबक तब ने 500 टका कि पहिले ये कहै छै 500 टका आबा दहक। ने, तू बर बजै छ तऽ तोरे पहिले गोद दै छियै, है, इधर आबा पहिले। नहीं नहीं, हम नहीं गोदायब। हैं? गोदब की छोड़ि दे। काहे? तो गोदो ना तो जल्दी। तऽ गोदै छियौ ना, नाक के नथुनिया निकाल के गोद देता नी की? काहे कि नाक के नथुनिया शुद्ध होखेला, समझलू कि ना समझलू? आ कान के कथी शुद्ध नहीं हो खेला? कान कान के के का उतार के करू देख ना। ई का, काजर से गोदना गोदावे जाला, जवन गोदना जिंदगी भर के निशानी बा। हाँ। जिंदगी भर तक तोरा शरीर में वहिना हाँ, रहतौ। काजर से हमही लिख देब, हम अपन अहाँ के नाम बढ़िया से। हाँ, चल। अरे ना तो नूर कर छै तऽ लिख दही ना। हाँ तऽ लिख देबै काजर से, तू लिख सकै छी, हम नहि लिख सकै काजर से छियै। ने सुइया से ओकरा भोंके पड़े है, हैया देखा गोइ देलकै। ओहिना थोड़बे होई है। देखियौ हैया। तोहर हाथ एतबे टा छौ। ए एगो एगो गीत गाबा दह ठोकै दा, गाबा, लोक गाबा। सब दाई माई सब जुटतै, दाई माई सब सेहो घरे घरे लऽ जाके गोदना गोदतै। ल, गाबो। उतारा ही राज साजय लइए कनटिनिया रे। फ्री में सुनबै छै, सुनबै रे छै। जानय लइए कनटिनिया मोबाइल घरे में रहि गेलै। जान रे जान बैसिर गेलै कदम बिरिछिया रे जान रे जान बैठिर गेलै कदम बिरिछिया रे जान। हाँ तऽ दुइये टा देबै, कनिकबे देने छियै। जीरवा लाई सीताला बसतिया रे जान। ए का करै छै तू? प्याज पर महंग है, ओते देबै तऽ केना प्याज हेतै? महग है या गीत नहीं महग है? ये कंठ फाट गेल है या गीत गाबै छियै? चारिटा प्याज राखि दै छियै। ठीक है, चारिटा यो सीधा लेके चल जो, 560 में 1000 रुपया रख लिए। ए, जीरा जीरा बहा लाई सीताला बसतिया रे जान रे जान सीताला बसतिया रे जान रे जान घर सब हरेलै उनरी पुतोहु रे जान रे जान घर सब हरेलै सुनरी पुतोहु रे जान। डार लगलै सुनरी अपन नामी नामी के सिया रे जान रे जान नामी नामी के सिया रे जान रे जान पहिर गेलै नटी लगे। आइ गोदर पूरा गीते गोबा की, आँय? अरे कैसन मारल बा, एकरा अंगना से पठा दहो। एकरा अंगना। अंगना से पठा दहो। ए, पूरा गीते सुनत कि काजो करते और खेतो पर जाय के छै ना कि तोरे गीत? तोरा जाइके हो तऽ तू चल जा। हो जेतै ना, ककरो काज रहै छै ना। जखन घर वाली खुशी से बतियाई हो तऽ तोरा एते कष्ट होइ हो, आ जखन चिचियातो तखन तऽ आरो चिचियेबे। तू निकल जो एतऽ से। आ चिचियेतै नहीं किया? हेतै, किछु नहि। आँय? किया चिचियाबै तऽ? निकल जो ना के घर वाला के नहीं बुझै छी, बड़ प्रेम करे हो ना। हाँ। तऽ प्रेम करे हो तू जे ई सी सब ही ना तू ओकरा छाती कट जतू। है, ओकरा जल्दी लगे कर। पठा दही। नहीं नहीं, हम उठ के जाय वाला नहीं छी, हमरा सामने में गोदा। सामने में? हाँ तऽ। खाली। नहीं जाए। हाँ। कहै छियौ एकरा की होखेला कि एकरा दूध में फुलावल जाला, दूध में तो कोई न है। आई माई, आय माई, कोनो बात नहीं, ओकरा से छोट लड़का हमरा के भेल है ना, हाँ। अपने दूध मिला के राख दै छियै। ये में आदमी के दूध निकले है। अरे नहि होइ छै, दूध बिना नहि होइ छै। हाँ, तऽ पानि से नहि हेतै? तोरा धिया-पुता पानि से नहीं, दूध में विष न लगै है। आँय? आ दूध के रंग पकिया होइ है। एकर भाषे हम नहि बुझै छी तऽ। ओहि सब नट नट के अथी छै ने, नटीन सब तऽ ओ सब एनाही भाषा बजै छै। हाथ लाबी। सुनी ना, अपने हाथ जकाँ करब प्यार से। अपने हाथ जकाँ तऽ करबौ। घर वाला के नाम कथी? शंकर हौ। शंक तोहर नाम का हौ? कहि दियै। कहि दियौ ने। एक एगो बात कहि दै छियौ, तऽ पहिले ई बताबा कि घर वाला से प्रेम पहिले करबे कि माय से भेंट करबे कि बाप से भेंट करबे? My गो। ऐं, खेबै, भूख लागल है। खइबे के घर में भात उत ना भेल होतै ना हमरा? या बेटा। ठेकेदारी लेने छै कर खेबै। हम भाग तऽ रहल छै, खा जो हमर खो लेने गया। छी, बर्तन ए। उर्तन माँज के साइते नहीं है। एक बात कर बेटा, इस साइड आबि के चाउरे तावत फाका ना ला। जो चाउर जो फाका। हमर। कते खाय लगतै गोदे में? भऽ गेलै, 2 मिनट में भऽ जेतै। एकरा कनि जल्दी गो। अगरा पर फूलक गाछ रोपै छै की? नहीं। तऽ आइ काल्हि के जौन स्टाइल बा। स्टाइल? हाँ, स्टाइल हो गेलै। हीरो बनते हमर बेटा, दुलरुआ बेटा बा। करू ना जल्दी। पहिले तऽ ने महरे में सोच जरा। पहिले हम अकेले आबै छलियै। बुझलहुँ, अकेले ग्रुप में अयली, एगो ओहि घर, एगो ओहि घर जाके गोद देली। आब की होइ छै, ई ढोलक के लऽ के अबै छी घरवाला के संगे कि हम जौन गीत गबै छी ना, दाइ माई के नीमन लगै छै आ दाइ माई आबि के गोदाबै छै। अच्छे अच्छे। तही लागी देख, तऽ पहिले तू केकरा से प्रेम करबी? करिकबा से प्रेम करबे कि ककरा से प्रेम करबे? मुँहे ठोक थोड़ि देब। अरे अरे का का भई? घर वाला के। अरे जवन रंग पकिया बा उहे बढ़िया, तऽ ओहिमे लाज के बात के का हो? हम ठकैता। कथी कहै छियै? अगरा भगो पहिले ए, हमरा- नहि करबाक यऽ, देखै छियै। कैसन हाथ मारे ता तू? हाँ, भाग एतऽ से। तऽ खाली अरे तोरा हमरा हाथ में का काम हो? बिगाड़ै टुनकी फूट गलक ई। आ तऽ मुँह फोड़ि देब एकरा, कहि दियौ बड़ केना बजै मुंह छै। फोड़ै छै। एनी एनी लाब, एनी लाब हाथ। सुन ना, कथी कहलियै? हाँ। पहिले हमरा घर वाला से प्रेम बढ़ाबे के है, माय प्रेम बाप बढ़ाबे तो के है। ना होबे करे है, छोड़ू। होतै, ढकैता ढोल के साथ। करी निमन से। आगोर दे में गोदरा के गोरा के। ए, कर, नहि करतै, नहि करतै, नहि करतै, जो नहि करतै। अरे कैसन बात तू? आ देखै छियै जे अरे तोहरा के कहै लाज छलियै शरम नहि नइखे गोदो। लागत का? धिया पुता जन्मावे काल में घरवाली ओहिना चिचियातो त कि ओकरा बंद क देबी, भीतरे में बचा के राख तऽ देबी? हॉस्पिटल में होइ छै, घर पर थोड़े हेतै। बात करै। हॉस्पिटल में होइ छै, घर में होइ छै, दर्द तऽ महिला के ओतबे होइ छै। सुनू ने ये दीदी। हाँ, बोला ना। प्यार से करू ना। प्यारे से करी छै, घर वाला के प्यार से भगा दही न। अहाँ नहि बाजब यौ। हाँ। कनि मनि दुखेबे करे तऽ कथी भऽ गेलै? एक नंबर अहाँ के कनबै करी नहि, नहि तऽ हमरो वाला कना है। जायत। नहि कनबै यौ। हँ। आगोरा दे में गोदाना के गोरा की कारी दे। अच्छा, तऽ मारै छै, छोड़ि दही, देखी मारै छै ना ना। अरे कैसन करता तू? जवन गोदा के बात बा तऽ गोद के जाई ना। बाली रे यौ। अरे जाना कारी दे हमें। नहि करतै, नहि करतै। अरे कैसे बात तू? चलू, नहि करू, देखियौ रे तऽ तोहरा के लाज शरम नहीं खे लागत? पूरा अथी कऽ देलकै। छोड़ दो, छोड़ दो। ऐसन कही बात नहि, बा? नहि, जा। तोहरा के बदर गिरा देब से बुझ ले। अगला कि नहि तऽ से हैं? बाप रे, एक नंबर पूरा के अथी बन्हा पोता कहै बानी। छलियै तऽ शुरू से हमरा के बजा के कैसन बेइज्जती कैले बा। अरे ई जिंदगी भर के दाग हो जाई। अरे भूर कऽ कऽ हैं। भूर हो ई तब न, वो करी करिया जून बा दूध के साथ मिलोने वाली वो सुनू ना, पूरे पूर रह जाई अहाँके ना। मशीन से लिखवा देब, मशीन से। अरे मशीन में बीमारी होखेला का हो? तोरा दिमाग हमरा नहीं गोद छे का? दू, गोद दू, हमरा आब नहि कनबै हे। एक मिनट रुक जो ना। आब नहि कनबै। शंकर नाम है ना? हाँ, हाँ। यस प्लस के लिख दियो। आइ। आय। हाँ। यस I लिखा के बा, ओतबे में काहे कर लूठा तोरा? कौने बड़े छै? गाड़ी देबो। ए, भगला कि नहि? से बुझ लो। आब नहि कनबै। हैं। आब नहि कनबै यौ, करे। रे जाना कहै छियै तऽ नहि सुधरबै, मुँह होए तो मिलनवारी। हमर नहि ताक, हमर नहि ताक। के केहन छै तू? तोरा एको रति विचार ना होइ छौ? एकटा घर वाला मुरी पर चढ़ल हौ आ तोरा दिमाग ना हौ? हमरा सुन के पूरे गर्दन में गोद ले रहै छी। कहै छलियै तखन से, शुरू से मना करै छलियै, नहि मानल कर गोदम। माना काहे? यस तऽ भऽ गेल हौ, एस प्लस लिख देने छियौ, लदकाय लिखऽ के हौ, एकटा डाँड़ मात्रे देबो। पर दुखाए यौ। दुखाए त की करबी? एगो बात कहत, औरत के जौन सिंगार बा वो बच्चा जौन में नहीं छोड़ देबी। आय, दुखे तो छोड़ देबे की? छोड़ देबी त बाँझिन में नजर अतौ, कोई नजर निक से नहीं मिलतौ, कहतौ बाँझिन है। ठीक है, कह दे तो। कह लिअ। एक नंबर के मौगिया बानी, काहे मौगी लग में सट के बैठल बानी? एको हाँ तऽ रति दुखाइ लाज छै तऽ शरम नहि नहीं बुझै लागत छै? का? कनिया, एखन के बाद हमरे ने सम्हारऽ पड़तै, तू थोड़े अब सम्हारे। तोरा के समारा परी का? हमरा के घर वाला नहीं खेका? हम जवन गोदौना गोदौली, घर वाला हमरा लग से हट के बात कैलस। तोरा आदत पड़ि गेल छलै, हमरा एकरा थोड़े आदत पड़ल छै। आदत केकरो न पड़े है, बियाह भेला के बाद में सबके अपने आप आदत पड़ जाइ है। हैं अरे जान भेट तो बाप का नगरिया रे। अब और जान भेट तो बाप का नगरिया। या दीदी, या दीदी, चल दीदी। ये कैसन करै छै तू? रुक रुक, भऽ गेलै गे, भऽ गेलै। अचरा से पोछ दै छियौ, झाड़ दै छियौ लात मार के इधर। आँय? लात कर। लात मार के? लात मार के झाड़े के पड़ी है, सब बिख दूर हो जाई। आ, तऽ कोनो साँप थोड़े काटि लेलकै जे बिख दूर भऽ जाय। अब जो एकरा दुई भा हरदी के पीस ली है सिलौटी पर, बुझले? आ सिलौटी पे पीस के ओकरा लगा दियही, दवाई के काम करेला। ठीक छै। कोन बॉय? हँ तऽ गोदाउ और कोनी और के कनि वो हाथ डालबी? में गोदि दियौ आब, औरो के गोदेबै? गोदकी? नहि, वो हाथ में के गोदा घर दियौ। वाला तोरा बड़े मानता, हमरा के घर वाला कैसे माने है? अहाँके हाथ में कहाँ है? हमरा हाथ में तो पूरे हाथ छलैया। तऽ मिटा ले रह। मिटा नहीं ले लिया, जब जौन बियाह भले ना तखने कहने रहै चलू जे चलू, काजो गोदना करे जवाब हटौतै छै एकरा तऽ सती में। होतै। भऽ गेलै, अहाँके सीधा दऽ देने छी, जाउ। सीधा से का होई? 500 रुपया लाबा, हम जाबी। 500 टका तऽ हम भरि दिन भाइ कमेबो नहि केलियै, चलू। 500 रुपया नहीं कमाबो तऽ चुपचाप हम तीन प्राणी आके गोदै छी। भैया, चाउर देलियौ ने, खा लिअ, जो। चाउर से हम तऽ अकेले खा लेबो, हमर घर वाला भैया बेटा ले, कथी 4 गो खतै? प्याजो लऽ जाउ, जाउ। प्याज से बड नहीं महगा छै। होतौ। 200 रुपए किलो, लऽ जाउ। तऽ ले ना, तऽ हम ही तोरा हुंडा हुंडी 1000 में दऽ दै छियौ। नहि नहि, हमरा नहि चाही, हम दऽ देने छी अहाँके। देख ला ठकैता, ओना नहीं के छोड़, एकरा गाड़ी लऽ के पठा। दऽ दू ना तऽ। पैसा कहाँ छै ओते सब लए? हां। अहाँके पहिले कहै छलहुँ ने, पैसा नहि छै एते। रे बेटा, खाली पैसा रे नहीं है। चश्मा यहाँ बा, चश्मा लगा ले। आँय, लिअ ने, 2-3 सए मे मैनेज कऽ लिअ ने, हलिअ। भीख मांगे हरिया। नहीं छै ने। भीख मांगे नहीं के अब। सुनू ना। एक नंबर के चंडाल बानी तू, जब ढौआ कमाई छै तऽ घर वाली के सुख नहीं रखबे आइ तऽ केना 500 होतै? टका कतौ कमेबे नहि केलियै ताहि दुआरे। तऽ ये ना करना, हमरे संगे चलना घूमे ला। हम किया जाब? हमरा काम हमरे पर घर जाब। वाली बना ले, ओकरा दऽ दही, हमर ए, संगे ता खुश लिअ ने। रहतै। अहाँ में मैनेज कऽ लिअ ने, 200-300 टका छै, अपना हिसाब दीदी से। ये लऽ लो ना दीदी, ये। अच्छा ठीक है, एगो बात कहै छियौ। कथी? तऽ ऐसा नहीं हो तो हमरा माछ मांस के ढौआ दिअ पड़तौ अलग से। हम ओहि गाछी में खोपड़ी बना के बैठल छी। अभी हे हमरा ओहिमे से दऽ दी है। आ, तऽ कते 50 टका आओर दऽ दे। 50 टा ने, घोंघी आधा किलो दऽ दी है ना, हम सब खा लेबी। का हो ठोकै? घोंघी हम कतऽ से लबियै? घोंघी? हँ। अरे हम दे देब ना, हमरा तू ढौआ दे दी है ना। आ जाउ, जो हम दऽ देब। भेलौ ना मन खुश? भेलौ ना? ओ सीधा उधा ला के जाले, अपन कजर छुली ले ले आ हमर नाक में का देख, नाक से शुद्ध केहू न हो खेला। हाँ, जाउ। वेहे लागी नाक में का लेके और- बदले बानी। आओर गोदेबै नहि ने? चलू अपना आओर। अरे बाप रे। बउआ। कहै छलियै नहि गोद। घर। चलू अपना आओर, चलू। आ जा जा, भऽ गेलै हमरा आरके। जाइ छियै तऽ जो ना, तोरा घर में खाय ला थोड़बे बैठल छियै। जो जो, भाग। आ वो ना बोली रहतो तऽ दोसर दिन से नहीं एबो। नहीं आएब, आब भऽ गेल, अपने से भऽ गेल, हमरा बड़ ले ना, दुखाइ। आप घर में माथ पे गोदाली है एक बाजी ना, तब बाप से भेंट होतो। बाप दर पीबा है, नहीं भेंट करबे ओकरा से। तो गर्दन में गोदाली है, मैया से भेंट होतो, जवन मैया तोरा जन्म देले हो, ओकरा से भेंट होतो ऊपर में। हमर माय बड़ किच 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 करे, नहीं करबे भेंट। भाग तो ही। एहन करी हम तो सबके यहाँ गो देला। चल बे, चल बेटा। माय से भेंट करबे करी के बाद बियाह करा देलकै हमरा। केहन छै भाई खौ की? तू ए छै भाई खाउ की? बाप बाप कर हगनी, तोरा एको रति ध्यान न हो जे की बोलै छी, नहीं बोलै छी। सब एकरे वजह से भेलै। जो जो जो, वनी जो सैया के खुश कर ए, तब। कथी हल्ला करै छै? गेलक नहि? कथी हल्ला कर? कथी बाप कर हगनी? हे। ए, हम एके ककरो मारब। बजलियै? भाग एतऽ से। के भऽ हो- गेलै, के चल, हो? जा, रे जा, जा। रे ए, दाढ़ी निकल। मोछ के बढ़िया से सफा कर के राख। चल। चल हो, चल ठक। भागि जेतै अपने।